जेना देखल गेलै, कहल गेलै कि मैथिली के लोग जे छै से एतऽ बहुत रास लोग नहि आबि रहल छथिन, बहुत सपोर्ट नहि भेट रहल छै। इनका की लागै छै कि सपोर्ट छै कि नहि छै, आ इनका कतऽ ई पुस्तक मेलामे मैथिली कतऽ देखाइ छै, से इनकासँ बात करै छै। नमस्कार सर, की नाम भेल? नमस्कार, हम अजीत झा। कतऽसँ छी? मधुबनीसँ छी। देखो, अहाँके की लागैए सर कि मैथिली जे छै से ई पुस्तक मेलामे 2-3 टा स्टॉल छै? दूटा स्टॉल छै, हँ। स्टॉल लेकिन औरो छै? आओर छै, स्टॉल छै, आओर स्टॉल पर जे पर मैथिलीके पोथी भेट रहल छै, तऽ निश्चित रूपसँ बहुत एक बहुत बड़का यूनिक काज छै। आब मिथिला क्षेत्रसँ बाहर आओर ई अन्तर्राष्ट्रीय पुस्तक मेलामे मैथिलीके मचान भेनाइ या मैथिली पोथी अहम अहाँके दुआरि तक अइ जे ई एकटा बहुत यूनिक काज छै, जे निश्चित रूपसँ जाहिठाम प्रवासी मैथिल छथि हुनका अपने ओर आकृष्ट कऽ रहल छै। जे प्रवासी मैथिल मिथिलासँ कटि गेल छथि एक तरहसँ, ई पुस्तक केन्द्र जे छै, पोथी घर जे छै, से हुनका ओहिसँ जोड़ि रहल छै। यानि कहैके मतलब दिल्ली पुस्तक मेलामे जे मैथिली पुस्तकके पोथी घर छै, ओ मिथिलाके अपन जड़िसँ जोड़ि रहल छै। हुनका ई बातके नहि अखरि आबि रहल छनि जे हम मिथिलासँ बाहर छी, मैथिल लोक छथि एहिठाम, मैथिल पोथी छै। लोक तऽ पहिलेसँ छथि, लेकिन मैथिल पोथी नहि भेटै छलैए हुनका। अपन लोकसँ एहिठाम पढ़ैके भेटै छनि, अपन लोकके जानैके मौका भेटै छनि, के रहथिन विद्यापति, के रहथिन हरिमोहन झा। तऽ एक बहुत पैघ उपलब्धि हम कहि सकै छी आ सराहनीय छै। एकरा तऽ आओर विस्तार हेबाक चाही, ओकर खगता आओर चीज आओर विस्तार हेबाक चाही। तऽ अपनेके की लगैए, एतऽ एलियै तऽ अहाँके आओर मैथिल सब आबि रहल छै एतऽ कि नहि? हँ, बहुत मैथिल आबि रहल छथि आओर हुनका बहुत सराहनीय योगदान भऽ रहल छनि कि ओ लोकके कहि रहल छथिन जे अहाँ आउ, एहिठाम पोथी घर छै, ओहिठाम पोथी खरीदू, अपन मिथिला मैथिलीके बारेमे अध्ययन करू, तहन तऽ अपन साहित्यके बुझबै, अपन भाषाके बुझबै, अपन लिपिके बुझबै। नहि पढ़बै तऽ केना बुझबै? नहि तऽ कटल छी आओर कटि जायब। सर, अहाँके मने की कहलहुँ, जे पोथी घर जे छै से प्रवासी मैथिलके आ मिथिलाके के बीचमे एक चेनके काज करै छै, मने दोनोके जोड़ैके काज करै छै, सेतुके काज कऽ रहल छै। अहाँके की नाम? हमरा तऽ मोहन राज अछि, मधुबनीसँ। अहाँके की लागैए, मैं ई मतलब विश्व पुस्तक मेलामे जे छै से मैथिली अहाँके की की लागैए? की कहलियै? विश्व पुस्तक मेलामे मैथिली सभटा चीज छै, मैथिलीके स्थान, पुस्तकके साहित्यके स्थान। मैथिलीके रिप्रेजेंट केनाइ बहुत जरूरी छलैए, खास कऽ कऽ जे पुस्तक मेला छै आओर पुस्तक मेलामे एहि तरहक जे काज भऽ रहल छै, चाहे ओ कोनो स्तरसँ होइत होइ, चाहे एकटा नहि कएटा हम देखलियै, जेना शशांक छै, एहिसँ आगुओ छै एकटा दूटा गौरीकान्त जीके छनि। एहि तरहक जे काज जखन होइ छै तखन एकटा होइ छै जे अपनत्वके भाव अबै छै। जखन अहाँ मैथिली मैथिलके रिप्रेजेंट करैत आओर मिथिलासँ अबैत, एहिके बाद दिल्लीके कोनो शहरमे पुस्तक मेला लगै छै, ओहिठाम अहाँ अबै छी तऽ ओ अहाँ मैथिलीके साथ साथ जे छै से मिथिलाके सेहो रिप्रेजेंट करै छै केओ, तऽ अहाँके तऽ अपना आपमे एगो गौरवान्वित अबै छै ने, अपना आपमे एगो भऽ जाइ छै कि हँ चलू, अहाँ गौरव महसूस कए रहल छी। आ ताहूमे जे छै से फेर एहन तरहक नाम होइ जे पोथी पोथी घर अहाँके घर घर तक, तऽ जहन अहाँके घर तक पहुँचबैके लेल तैयार छथि आ ताहिके बादो जे युवा वर्ग या केओ साहित्यसँ प्रेमी जे छथि से नहि पढ़ि पबै छथिन, तखन तऽ हमरा बुझाइए जे दुर्भाग्य छै। आओर हमरा लगैए जे मैथिली कहीं कहीं ने कहीं एहि दुआरे पिछड़ि रहल छै। लेकिन एहि तरहक जे काज आओर बढ़तै तऽ हमरा बुझाइए जे आओर आगू बढ़तै। तऽ अपन सबके जे अपन सबके लेल प्रयास जे छै मैथिलीके बढ़ाबैके लेल, साहित्यसँ जुड़ैके लेल, आइ काल्हिके जे युवा छै से देखल जाइ छै कि युवा जे छै से बहुत पाछू छै, भागै छै। जेना एकटा प्रश्न एहिसँ अक्सर हम एकटासँ आओर पुछलियै जे जखन हमसब ट्रेनमे चढ़ै छियै ने, बहुत बढ़िआँ याद दिना, ट्रेनमे चढ़ै छियै तखन तक मैथिली रहै छै आ ओकर बादसँ हिन्दी आबि जाइ छै। तऽ लेकिन जखन हम दिल्लीमे आबै छियै, कतहु जाइ छियै, मैथिलके छोड़िकऽ या आओर भाषा भाषीके छोड़िकऽ देखै छियै, मतलब मैथिलके छोड़िकऽ आओर भाषा भाषी सब, ओसब अपन भाषामे बात करै छथिन। लेकिन एतऽ हमसब या तऽ अपन बच्चा सबके या सबके नहि समझा पाबै छियै, ई दिक्कत छै। ओसब बात नहि करै छथिन या ओ भागै किया छथिन? हम ई मनोस्थिति जानैके प्रयास कऽ रहल छी जे अहाँके की की लागैए कि ओ किया भागै छथिन एतऽसँ कि मैथिली? किछु कारण छै। देखियौ, कारण इहो छै जे अहाँके स्कोप नहि भेटैए मैथिलीके। हम जतऽ तक देखै छी, भऽ सकैए हमर किछु व्यू अलग भऽ सकैए, लेकिन हमरा लगैत रहैए जे मैथिलीमे स्कोप नहि लोक देख रहल छै। आ जखन स्कोप नहि देखा रहल छै तऽ तखन लोक मैथिलीसँ भागि जाइ छै। एखनो अहाँ देख केहन स्कोप मतलब? मतलब चाहे नौकरीसँ होइ, चाहे कोनो आओर तरहक चीज। आ मेन तऽ रोजगार ताकि रहल छै लोक। दोसर गप होइ छै, जखन अहाँ देखियौ जे प्रायः अहाँ देखबै जे 90% युवा जे छै से सिर्फ अपन किताब पढ़ै छै जे ओकर कोर्सके छै, साइडसँ किछो मतलब नहि छै ओकरा। ठीक छै, तऽ जहन ओ कोर्से टा पढ़तै तहन ओ मैथिली कहाँ छै ओकरा लगमे? नहि छै, नहि इसकुलमे छै, नहि कोनो कॉलेजमे छै, कॉलेजमे बहुत कम छै। छै तऽ अगर अहाँके एहि तरहक मंच न मंच छै आ नहि एहि तरहक कोनो अथी छै, तऽ तखन अहाँ मैथिली नहि पढ़ै छै लोक। लेकिन तैयो हमर अपन कथन अछि जे अहाँके अपन भाषाके सम्मान अहाँके अपने द्वारा करऽके चाही। जेना अहाँ मराठामे चलि जाउ, जहाँ साउथ इंडियामे हम एहि बीचमे घुमि कऽ एलहुँ हेँ, अगर उम्हर देखियौ तऽ ओ अपन भाषाके प्राउडली बाजै छै। एखनो जे छै से तमिलनाडुमे देख लियौ जे छै से अपना सबके केहन स्थिति कऽ देलक हेँ जे 15 सँ 20 टा मजदूरके मारि देलकैए। आ ओ सिर्फ एकटा जे छै से कट्टरवादिता अपन भाषाके लऽ कऽ या अपन स्टेटके लऽ कऽ या अपना युवाके लऽ कऽ छै। लेकिन हमरा अन्दरमे ओहि हम ई नहि कहि रहल छियै जे एहि तरहक चीज कऽ कऽ हम जे छै से कोनो हिंसाके बढ़ावा दियै, लेकिन हम कमसँ कम अपना भाषाके प्राउडली बता तऽ सकी जे हम मैथिल छी। इएह नहि हम बता पाबि रहल छी, समस्या तऽ ओतऽ छै। वएह वएह कहलहुँ, पुछलहुँ हम कि की लागैए कि हमसब दिल्लीमे आबि कऽ हमसब सिर्फ हिन्दी भाषी भऽ जाइ छियै? मतलब जतऽ चारिटा लोक जुड़ि गेलियै ओतऽ तऽ ठीक छै, लेकिन दूटा लोकमे हम मैथिली नहि बाजै छियै, दूटा लोकमे हम हिन्दीएमे बात करबै या ओतेक लैंग्वेज बात करबै। की मनोस्थिति छै कि किया ओ सब मैथिलीमे के नहि अपना पाबै छथिन या मैथिलीमे नहि बात कऽ पाबै छथिन मैथिल लोकसब? ओकर सीधा टा कारण छै एकेटा, जे हम मैथिली पर गर्व नहि कऽ पाबि रहल छी। अगर मैथिली पर गर्व करैत रहितियै तऽ तखन अहाँ मैथिली बजैमे अहाँके कोन हर्ज अछि? लेकिन अहाँ जखने अहाँ घरसँ निकलै छियै, हम अहाँके अहाँ तऽ कहलियै जे दरभंगा तक अबै छियै, हम कहै छियै घरसँ निकलै छियै तखने अहाँ हिन्दी बजै छियै आओर हिन्दी बजलाके बाद लोक अहाँके अप्रिसिएट करैए। आ ई दिल्लीके बात नहि छै, ई अहाँके बिहारोके बात। मतलब ई छै कि गाममे, मिथिलामे अगर हम घरेमे अगर हिन्दी बाजै छियै तऽ अहाँ बहुत बढ़िआँ छियै। अहाँके एगो शिक्षित मानल जाइए या एहि तरहक चीज। अहाँ इंग्लिशमे बाजि दियौ, बाजि लिअ दू चारि लाइन, तऽ अहाँके लागत जे ओ जे पता नहि ई लड़का कतऽसँ एलैए। ओकरा जे छै से उठबऽके प्रयास करैत रहै छै, ओकरा पते नहि छै जे की छै भाषा छै, नहि ओकरा ई अवेयरनेस जे छै से मिथिलोमे जेबाक चाही। हमरा बुझाइए जे दिल्लीसँ बेसी प्रवासी मैथिल जतेक एहि चीजपर काज कऽ रहल छै या जे अपना मतलब हमरा बुझाइए जे घरसँ अहाँ जखन दूर होइ छियै तखने घर महसूस होइ छै जे घर अहाँके कतऽ छलऽ आ या घरके कमी फील करै छै। सएह समस्या एखन छै जे जे गाममे छै से मैथिलीके महत्व नहि बुझि रहल छै, जे दिल्लीमे छै से मैथिलीके महत्व बुझै छै। ओ अपनत्वके महत्व बुझै छै जे हमरा अपना सङ्गे केना कऽ कऽ ककरा सङ्गे जुड़बाक चाही, सएह चीज नहि बुझि पाबि रहल छै। ताहि दुआरे जे छै से मैथिली पछुआ रहल छै। सर, अहाँके की लगैए मैथिलीमे ई सब जे घृणा, मतलब हम घृणा कहियै या कथी कहियै, कोन सब लिए जे हमसब एतऽ रहि कऽ खाली हिन्दीएमे लोक बात करै छथिन, मैथिलीमे आपसमे बात नहि होइ छै, बढ़ावा नहि भेट रहल छै या लैंग्वेज अथी नहि रहल छै, अहाँके की लगैए? देखियौ, सबसँ पहिले तऽ हम ई कहब जे अहाँके प्रश्न नकारात्मक अइ। तऽ अगर हमसब सकारात्मक चाहै छियै तऽ प्रश्न सकारात्मक राखऽ पड़त। सकारात्मक प्रश्न, हम ओकरे अहाँके प्रश्नके सकारात्मक बनबै छी। आइसँ 20 साल पहिले मैथिलीके की स्थिति रहै आओर आइ की स्थिति छै, सकारात्मकताके सबसँ पैघ प्रमाण छै जे दूटा लगातार स्टॉल मैथिलीके लागल अइ। तऽ हमसब आगूके तरफ बढ़ि रहल छी आओर मैथिलीमे जतेक आब पुस्तक प्रकाशित होइ छै, सोशल मीडियापर जतेक आबि रहल छै, तऽ अस्तित्वके जे सङ्कटके समस्या छलैए ओहिसँ हमसब बाहर निकललहुँ हेँ आओर प्रवासी मैथिल आओर बाँकी जगहोपर एकटा मुखर रूपसँ, सार्थक रूपसँ मैथिली सामने आबि रहल अइ, हमरा ई लगैए। सर, ठीक छै, भऽ गेलै यहाँ। लेकिन हम देखलियै जेना एतऽ हम आओर स्टॉल सब पर घुमलहुँ हेँ, जेना राजकमल पर गेलियै, ठीक छै, मैथिलीके बहुत समयसँ छापि रहल छै, लेकिन एतऽ हम कहलियै तऽ कहै छै सर देखना पड़ेगा, यहाँ नहीं मिलेगा। हम हुनकासँ बात केलियै तऽ कहलखिन जे ओ दोसर दोसर जे मैथिली स्टॉल छै ने ओतऽ किताब देलखिन हँ, ओतऽ बिक जायत। अथी कहलियै साहित्यसँ जुड़ैमे जे छै से लोकके कनि दिक्कत भऽ रहल छै मैथिलीमे। देखियौ, ई समस्या साहित्यसँ जे जुड़ैके छै, ई खाली मैथिलीमे नहि छै। एखन अहाँ प्रश्न पूछैत रहियै जे आन भाषाके लोक अपन भाषामे बजै छै। हम दिल्ली यूनिवर्सिटीमे पढ़ल छी, बंगालियो सङ्गमे इएह समस्या छै कि ओकर बच्चा अंग्रेजी बाजऽ चाहै छै। अच्छा, बाजैमे अंग्रेजीमे दिक्कत नहि। पंजाबियो सङ्ग नहि। समस्या जे मूलतः छै ओ भारतके समस्या छै जे हमर जे अपन संस्कृति अइ या अपन जे परम्परा अइ पाठनके या लेखनके, ओहिमे कनि शिथिलता एलैए। तऽ व्यक्तिमे जहन आत्मविश्वास अबै छै, अखन सब प्रवासी बाहर पढ़ै लिखै छथि, एकटा रिकॉग्निशन छै, एकटा मुकाम छै, तखन ओ अपन जड़िके तकै छै। ओ जड़िके जहन तकै छै तऽ ओहिमे भाषाके बहुत महत्वपूर्ण योगदान छै। आओर भाषामे नीक नीक चीजसभ आब लिखल जा रहल छै आओर नीक लिखल जेतै। हम ओकरा सकारात्मक रूपसँ देखै छियै, कियाकि देखियौ नहि भऽ रहल छै ई बातके चर्चा करैके कोनो उपयोगिता नहि छै, कियाकि तऽ सबके बुझले छै। ओहिमे सकारात्मक जेना मिथिला चैप्टर एकटा सकारात्मक कदम, अहाँ अपने आपमे एकटा सकारात्मक कदम छै। हमसब ईसब 10 साल पहिले नहि सोचि सकै छलियै जे मैथिलीमे कोइ इंटरव्यू विश्व पुस्तक मेलामे हमसब देबै। आओर नया जे जेनरेशन छै, हम बहुत समय बितेलहुँ हेँ स्टॉलपर, तऽ B P U P S C के जे तैयारी करै छै, बी पी एस सी के तैयारी करै छै युवा वर्ग, तऽ जेना ई कहलनि कि कमी छै, अवसर लोक ताकि रहलैए जे ओकर प्रति मतलब जागृत छै आओर ओकरा आओर बढ़ाना छै आगू, ओकरा लगातार आगू बढ़ाना। एहिपर नहि चर्चा करबाक छै कि ई सब खराब चीज छै, ई तऽ सबके जानकारीमे छै। ओकर आगू एहिपर सुपर स्ट्रक्चर की बनि रहलैए, तऽ हमरा ई जे एखन उठान छै, सोशल मीडिया कहियौ, विश्व पुस्तक मेला कहियौ, फेसबुक ग्रुप कहियौ, मिथिला मचान, मैथिली मचान छै, हम एकरा बहुत सकारात्मक रूपसँ देखै छियै। आओर ई एकटा जे आदमी नकारात्मक जिनका बुझाइ छनि हुनका लेल ई अवसर छनि। जेना हमरा बहुत खुशी होइत कि जतेक लेखक एहिठाम छथि हुनका अपन आबिकऽ किताबके अहाँ देखैत हेबै कि आन राजकमल स्टॉल होइ या कोनो स्टॉल होइ, लोक प्रमोट करै छै अपन किताबके, ओतऽ ठाढ़ रहै छै। हमरो किताब अइ, हम अपन किताबके प्रमोट केलियै, काफी किताब हमर बिक्री भेल, जखन कि हम कोनो जानल मानल लेखक नहि छी। तऽ ई क्यूरियोसिटी छै जे लोक आबि रहल छै। तऽ 0 या 1 से अगर अहाँ 5, 6 पर पहुँच रहल छी तऽ हमरा हिसाबसँ ओ सकारात्मक छै। आ हमरा सबके एकटा उत्सव मनेबाक चाही एकर, रादर कि हम कनैत रही कि एना नहि बजै छै, ओना नहि बजै छै, हमर फैमिलीमे बजैए। मतलब अहाँ अपन रिस्पॉन्सिबिलिटी लियौ, दुनिआँके छोड़ि दियौ। हम अपन पत्नी, अपन बच्चा, अपन दोस्तसँ बजै छी, कॉन्फिडेंससँ बजै छी। आओर हम ई चाहै छी जे हम स्तरीय लेखन करबै। हमर अहाँ फेसबुक अगर मैथिलीमे हम दरभंगोमे बजै छी, अहाँ किछु बाजि देबै ओहिसँ नहि हैत, अहाँके बात विश्व स्तरीय हेबाक चाही। भाषा मैथिली छै, विषय मैथिली जरूरी नहि छै। विषय यूनाइटेड नेशन सेहो भऽ सकै छै, विषय रशिया यूक्रेन युद्ध भऽ सकै छै, ताकि जनताके ओहिसँ लाभ भेटै। छाती पीटैत रहलासँ तऽ कोनो फायदा नहि छै। तऽ बजाय एकर कि हम ओहिपर कानैत रही, स्तरीय जखन हम बाजी तऽ सकारात्मक बाजी आओर उत्कृष्ट बाजी। मैथिलीमे बाजी तऽ खराब बात नहि बाजी, नीक बाजी, एहिमे तऽ कोनो हर्ज नहि छै। ई यदि प्रेरणा हर आदमी अपना आपके ई कमिटमेंट करतै कि हम मैथिलीके प्रमोट नहि कऽ रहल छी, हमही मैथिली छी, आओर जे उच्च स्तरके साहित्य छै या वाचन छै या लेखन छै ओ हमही करबै, हमरा करना अइ, ओकर हम प्रयास करैत रहबै, तऽ बहुत दूर नहि छै। मतलब बहुत दूर कि हम 5-10 सालमे अहाँ देखबै कि बेसी कतार रहतै, लाइन कते दिन लगलैए, तऽ लोक इन्तजार करै छै। तऽ ओहि सकारात्मकताके हमरा सबके उत्सव मनेबाक चाही। होली आबि रहल छै, ई एकटा नया रङ्ग ओहिमे जोड़ि दियौ। इएह समस्या छै जे अहाँ क्रिटिसाइज नहि लेबऽ चाहै छी, इएह समस्या छै। अगर अहाँ मैथिलीके जाबे तक कोनो स्तरपर लऽ जाय चाहै छियै तऽ ओहिमे वाद विवाद सुनू दुनू आबक चाही। अगर एकटा चीज एगोके आँखि बन्द कऽ कऽ अहाँ चाहै छियै जे दोसर आँखि खोलि कऽ सभटा चीज देख लेबै तऽ मुश्किल छै, नहि देख सकै छियै अहाँ। अहाँके ओहि विषयके सेहो उठबऽ पड़त जे कमी छै, ठीक छै। अगर ओहि विषयके अहाँ कहै छियै नहि नहि ओकरो उत्सवके तरह मना, तऽ तहन तऽ अहाँके समझ अछि आओर अहाँ अपना उत्सवके तरह मनाउ। हम उत्सवके तरह नहि मनबा चाहै छी। हमरा लगैए जे सबके जखन कल्याण हेतै तखन हमरो कल्याण हुए तऽ ठीक छै, बस एतबा। चाहब जे अहाँ कहलियै कि मैथिलीमे हमरा सबके खराब गप नहि बजैके चाही। हमरा लगैए मैथिली भाषा एतेक बढ़िआँ छै जाहिमे खराब गप या कोनो अपशब्द बाजिए नहि सकै छी। हमरा लगे हम आइ तक नहि सुनने छी कोनो खराब गप जे मैथिलीमे होइ। आलोचना खराब बात नहि होइ छै। हम जखन सकारात्मक आलोचना बढ़िआँ चीज छै और आलोचना के प्रसन्नता के साथ स्वीकार करबाक चाही। आलोचना समालोचना दुनू और हेबाक चाही। खाली आलोचना नहि हेबाक चाही। अगर अहाँ खाली आलोचना खराबे चीज बात करै छियै तऽ ओ बैलेंस हेबाक चाही। जे चूँकि अहाँ एते चीज कहि देलियै तऽ ओकरा हमरा पॉजिटिवमे बैलेंस करऽ पड़ल। अगर ओ चीज नहि रहितै परिप्रेक्ष्यमे। कोनो भाषा जे छै लोकमे जीबै छै। लोक लोक शब्दके हम एतऽ प्रयोग केलियै। आ लोक जे छै वएह भाषाके जीवन्त बनाबै छै, वएह ओहिमे जीबै छै। केवल अहाँ हम कहै छियै हम बहुत उच्च स्तरीय रचना कऽ देलियै, वह उच्च स्तरीय रचना ओतऽ तक पहुँचलै कि नहि पहुँचलै। आइ मैथिली बचल छै, भाषा बचल छै, किया जे ओहिमे लोक जीव रहल छै, ओ लोक बचेने छै। जे अलग अलग देखै छी अहाँ जेबै जे मिथिलामे अहाँ जे छियै आओर जाइते छी, आब सबके अपन अपन टंग छै मैथिलीए बाजैके। मिथिलामे जे मुस्लिम छै ओकरो ओ मैथिली बाजै छै, ओहो बाजै छै। आइ मुस्लिम कोनो अन्य जाति छै ओहो बाजै छै, ओहो मैथिलीए बाजै छै, लेकिन ओकर बाजैके टंग अलग छै। छै मैथिली बाजै छै, नहि कहै छै पंचकोशी मैथिली। अब वएह पंचकोशी मैथिली लोक कहै छै आइ काल्हि। आब एहिठाम कहै छै वएहमे पंचकोशीमे अलग अलग जाति छै, अलग अलग समुदाय छै, सब मैथिली बाजै छै। 2 मिनट। हँ, बाजै छै। हँ, तऽ हमर कोइ वएह जे ओ जे बाजि रहल छै वएह ई भाषाके, कोनो भाषाके, कोनो भाषाके वएह वएह जिन्दा रखने छै। हम दिल्लीमे आबिकऽ जिन्दा नहि रखने छी, वएह आबिकऽ जिन्दा रखने छी जे हमरा भेटैए। अरे तो रचना जे छै से ओहि रूट लेवल पर हेबाक चाही, जड़ि पर हेबाक चाही। ठीक है। नागार्जुन के रचना उत्कृष्ट मानल जाइ छै, प्रेमचंद के उत्कृष्ट मानल जाइ छै। मानि लिअ, मानि लिअ, आब उत्कृष्ट देखियौ, मतलब ई नहि भेलै जे कोइ बुझबे नहि केलकै। हँ, देखो हरिमोहन बाबू, आब हरिमोहन बाबूके लोक कहै छथिन जे हास्य छलखिन, हम हास्य सम्राट सिर्फ नहि बुझै छै हुनकर। अहाँ पढ़ियौ, एकटा पोथी छै बिछल कथा आओर छै हुनका, अहाँ पढ़ि कऽ देखियौ। ओ उसी ओहि माध्यमसँ, ओहि हास्यके माध्यमसँ की कहऽ चाहै छथिन। ओकर जे पत्र छै, पंचपत्र, अहाँ ओ पढ़ि कऽ पूरे देखियौ। जीवनके, मनुष्यके जीवनके ओहिमे पूरा पूरा जीवंत कऽ देने छै। पूरा संरचना होइ छै, जन्मसँ लऽ कऽ मृत्यु तकके 5 पद देखियौ। ओ एकटा लिखै छथिन, विनिमय लिखै छथिन, समयसँ बहुत पहिले ओ लिख देलखिन। आ ओ हास्यमे ओ सब बात कहि रहल छथिन, किया जे ओ बात रूट तक, जड़ि तक पहुँचे, ओकरा तक ओ बात पहुँचतै तहन ओहिमे आनन्द लेतै, ओहिमे आनन्द लेतै, ओकरा रुचि हेतै तहन ओ पढ़तै, तहन ओ सिखतै, तहन ओकरा आकृष्ट हेतै। ओकर आओर अधिक जरूरत छै, ओहि रूट कटै नहि खाली, ओहन रचना छै, ओकरा आकृष्ट करबाक लेल प्रयास हेबाक चाही। देखियौ, दूटा किताबके ई बात। चर्चा केलनि। हम अहाँके कहब, डैडी गाम एकटा बहुत किताब सारा छै। बहुत सारा छै। कथाकार अशोकके, अहाँके एहिठाम जे चयनित कथा छनि शिवशंकर श्रीनिवासके, ईसब जीवित छथि एखन। अहाँ हिनकर कथा पढ़बै तऽ एहिमे प्रवासीके जे मतलब कष्ट छै ओकर चर्चा भेल छै, मैरिटल रेपके चर्चा भेल छै। दिक्कत हमरा सब ओहिठाम की छै कि नकारात्मकता एते हावी भऽ गेल छै कि सकारात्मकता एकटा अटैक बुझाइ छै ओहिपर, ओहि मोडमे आबि गेल छै। तऽ उत्सव तऽ मनेबाक चाही, उत्सव मनबैमे की छै, एकटा छोट की स्टेप छै, की छै, जेना हम अथी कहलहुँ, नकारात्मक नहि, हमसब विचार एकटा ई देखै छियै कि लागि रहल अछि कि कतहु कम छियै हम। ओ अगर हम ई लागि रहल छै कि हमर जे अथी अछि कनि कम अछि, तऽ हम नकारात्मक नहि छी, हम ओकरा बढ़ाबैके दृष्टिसँ देख रहल छी कि हम बढ़ै केना। सएह हम से कहलहुँ। कहलहुँ। यदि आब अहाँके- आब जेना हम गामके बात करै छी, हम जखन दिल्लीमे छियै ने, दिल्लीमे देखै छियै कि बहुत रास प्रोग्राम भऽ रहल छै, कार्यक्रम भऽ रहल छै। हर एक तेसर दिन पर जे छै से अहाँके एकटा अलग कार्यक्रम भऽ रहल छै, मैथिल सब जुड़ि रहल छै, भीड़ लागि रहल छै, रहल छै। लेकिन गाममे की मैथिलीके लेल किछो भऽ रहल छै? अहाँके मणिकांत जी से हमरा बात एहि बात पर इएह भेल बात छलै। हम एखन कहलहुँ हेँ ने, कोनो भाषा लोकमे जीबै नहि, छै, हम रूपमे बता रहल जीबै छी छै। एक बार। अहाँ ओतऽ कहि सेहो लिअ, हेबाक हम चाही। एहि पर- ओ ओतऽ तक पहुँचबाक चाही, ओ तखन ओ बरकरार रहतै। आइ कोनो बंगाली छै, ओ बाहरमे बंगाली बाजि रहल छै, मराठी मराठी बाजि रहल छै, तमिल बाजि रहल छै, मलयालम बाजि रहल छै, बाहर कतहु जाकऽ अपनमे भेटै छै। लेकिन लेकिन किया नहि बाजै छियै? किया ठीक छै कि नहि बाजै छियै? कियाकि अपन कतहु ने कतहु कमी छै, ओ कमी घरोसँ आबि रहल छै, तऽ वएह ओकरा हमर ओवरऑल हमर प्रश्न ई छलै कि मतलब ई नहि छै कि नहि भऽ रहल अछि, नहि कऽ रहल। हमर प्रश्न छलै कि केना हमसब ओकरा ठीक कऽ सकै इएह छियै। एहि दुआरे हम कहलहुँ। प्रश्न हमर इएह छलै। की कहलहुँ पहिले बेर हम अपना कहलहुँ, सब- या तऽ सेतुके काज कऽ रहल छै। सेतुके काज, हँ, साहित्य जे छै से सेतुके काज कऽ रहल छै। अहाँके प्रश्न सेतुक बहुत काज करै महत्वपूर्ण अछि। हम ई प्रश्न मनिका मने दरभंगामे जे रहै छथि हुनको से पूछै छियनि कि जते कार्यक्रम दिल्लीमे होइ छै तते दरभंगामे किया नहि होइ छै? हँ। या ओतऽ एहि तर एक काज- मिनट, एक मिनट कम्प्लीट करऽ दिअ। तऽ ओ कहलखिन कि एतऽ तऽ मैथिली बजै छै लोक, मने अपितु जे छै संख्या बजैवलाके बहुत छै, आकाशवाणी छै, कार्यक्रम होइत रहै छै ओतौ, लेकिन ओ चूँकि दिल्ली जकाँ हाईलाइट नहि होइ छै। अखन अहाँ देखबै कि मैथिलीमे मानदेय कवि सबके भेटनाइ शुरू भेलनि हेँ। पहिले ई अहाँके मंच दऽ देलहुँ, इएह बड़का बात छलैए। तऽ आब ई छै कि हम जे हमहूँ कहब सब कि दिल्लियोमे ई स्थिति छै एखन, हम्म। कवि सबके बजा लेलहुँ तऽ हुनका पर उपकार कऽ देलहुँ। ई नहि ई जेना अहाँ चीज जनक जी छथि या मणिकांत जी छथि, या अहाँ एखन देखबै मिश्र मैथिल संघमे, हम स्पेसिफिकली पुछलियनि कि अहाँके पाइ भेटल कि नहि भेटल? कहलनि हँ, कम भेटल है लेकिन भेटल है। तऽ ई सकारात्मक जे चीज छै, ठीक छै, बहुत खराब छलैए, ओहिसँ जे हम आगू बढ़लहुँ हेँ, एकरा ध्यान देखियौ जे आगू बढ़लैए तऽ ई ध्यानमे राखि कऽ बढ़लैए कि स्थिति जे ठीक नहि छै, हमरा एकरा बेहतर करबाक है और ई बेहतर हम स्वयं हेबै। आब एकटा कहू जे नया आदमी छै जकरा मैथिल समाजके बारेमे नहि बुझल छै, तऽ ओ इएह लऽ कऽ जेतै कि सबके लाज होइ छै मैथिली बजैमे, तऽ हमरो हेबाक चाही। ई अहाँ ओकर माथमे घुसा देलियै। ई आइ नहि, हम 50 सालसँ ई बात सुनि रहल छियै कि जे नहि बजै छथि मैथिली तकरा कान झुटकासँ पकड़ि कऽ ऐंठ ली। लेकिन बजै छै लोक, ओकरासँ पॉजिटिविटीके अहाँके आगू बढ़ेबाक चाही। ई साइकोलॉजीके फैक्टर छै। अगर अहाँ नेगेटिविटीके बार बार चर्चा करबै आ पॉजिटिविटीके नहि करबै तऽ नेगेटिविटीए बढ़तै। हालाँकि अहाँके इंटेंशन नहि अइ, अहाँके इच्छा इएह अइ कि नेगेटिविटी बता कऽ हम पॉजिटिव होइ, लेकिन अहाँ हेबै कखन? आब जिन्दगी खतम भऽ जायत तखन? तऽ जे जीवित कलाकार छै, जे बढ़िआँ कऽ रहल छै, ओकरा आगू बढ़ेबाक चाही जतऽ तक सम्भव हो। देखियौ, मैथिलीके कार्यक्रम तऽ बहुत भए रहल छै दिल्लीमे, आदमी कते आबि रहल छै? वएह आदमी आबि रहल छै जे पिछला कार्यक्रममे छलैए। आदमी नहि ने बढ़ि रहल छै एहिठाम। कहैके लेल हम 40 लाख लोक छियै, जे एगो आँकड़ा छै सरकारके, 40 लाख लोक। हमरा आइके आँकड़ा नहि अछि करेंट, लेकिन छै। ओहि 40 लाखमे कएटा आदमी अबै छै? वएह गिनल चुनल आदमी छै जे आबि रहल छै। अगर अहाँ फेसबुकके दुनिआ बुझि लेलियै यऽ, हम गम्भीर बात कहि रहल छी, अहाँ अगर फेसबुकके दुनिआ बुझि लेने छियै तखन तऽ मैथिली बहुत आगू छै। तहन तऽ अहाँ जाय जाय करू। बस हमर कहैके मतलब सीधा अहाँ बुझि लियौ, ओ अहाँ तहन जाय जाय करू। लेकिन अगर मैथिलीके आगू बढ़ेबाक छै तऽ एहि देशमे, एहि मतलब मिथिला समाजमे मिथिला स्टूडेंट यूनियन हेबाक चाही, जे पूरा एगो समाजके एकत्रित करैके प्रयास कए रहल छै। ओ अहाँ अगर सकारात्मके काज करै छी तऽ ओ काज करू ने, जे इकट्ठा करू ने लोकके। हम बहुत कम एक्टिव रहै छी, लेकिन ट्विटरसँ कखनो काल देखैत रहै छी। हम जतेक देखै छियै, अगर मिथिलाके लेल केओ काज कए रहल छै तऽ मैथिली मिथिला स्टूडेंट यूनियन छै, जे कमसँ कम मैथिलीके लऽ कऽ आगू बढ़ि तऽ रहल छै, मैथिलीके बात तऽ करै छै। अहाँ ओहिके सङ्गे ठाढ़ तऽ छियै। ओ कमसँ कम आइ अहाँके एतऽ 1000 आदमी हम तऽ आइ तक नहि देखै छलियै। एकटा चीज बहुत अक्सर देखल गेलैए कि मिथिला स्टूडेंट यूनियन जे छै से मैथिलीके तवज्जो नहि दै छथिन। कोन रूपे हमसब बता रहल छी। मैथिली अगर हुनका कोनो अथीके लेल, कोनो हुनका प्रचार देबाक छै, अथी करै तऽ मैथिलीके नहि दै छथिन। कोनो रिपोर्ट देखै छै, मैथिलीके नहि दै छथिन, परन्तु हिन्दीके कोइ छोट मोट अथी आबै तऽ हिन्दीके तुरन्त हुनका जे प्रोग्राम होइ छै ओकर रिपोर्ट चलि जाइ छै। सके हुनकर रीचके समस्या हेतै या जो कतऽ तक मैथिलीके मतलब मैथिली एकटा टीम छै, एकटा संगठन छै, ओकरा मैथिली मैथिल मीडिया तक रीच नहि छै, ओकरा हिन्दी मीडिया तक रीच छै। भऽ सकैए, भऽ सकैए, एहन तरह कोनो बात नहि भए सकै छै। हँ, लेकिन हुनका करक चाही। अगर मैथिलीके लेल आगू बढ़ि रहल छथि तऽ मैथिलीके जरूर सपोर्टमे अयबाक चाही। आ जेना एतहि लागल छै तऽ मैथिली मिथिला स्टूडेंट यूनियनके सेहो तैयार करबाक चाही जे हँ भाइ, अहाँसभ जाउ। अगर अहाँसभ एकत्रित भेलहुँ हेँ हमरा माध्यमसँ तऽ कमसँ कम हमरे माध्यमसँ अहाँ जाउ, किताब कीनू। हम काल्हिओ खना हमरा कहलथि रिमार्क लिखू, तऽ हम लिखै छलियै जे मिथिला पोथी घरमे आबिके अपन ज्ञानक दीप बढ़ाउ। तऽ अगर ज्ञानक दीप अहाँके बढ़ेबाक अछि तऽ एहिठाम तऽ अबै पड़त। तऽ एतऽ आउ आ कमसँ कम हुनका एहि माध्यमसँ ई जरूर करबाक चाही छलै। नहि केलथि, कोनो बात नहि, लेकिन आगू कऽ रहल छथि, ई एगो पॉजिटिव साइन छै आओर आगू बढ़तै। विषय अपन एना एतऽ बहुत आगू उम्हर चलि गेलै। अपना सबके खाली इएह छलै कि एतऽ मैथिलीके बढ़ावाके लेल, मैथिलीके पोथी बढ़ावाके लेल, जेना सर अहाँ कहलियै जे सम्भव छै कि आइ जे छै से दूटा छै तऽ काल्हि जे छै से 4टा हेतै। मिथिला स्टूडेंटो तऽ कहब तऽ ओहो सब नीक काज कऽ रहल छथि। किछु बाँकी हेतै। देखियौ, कतहु ने कतहु व्यवधान छै तऽ ओ आगू बढ़ि रहल छै। मिथिला स्टूडेंट यूनियन ओते बढ़िआँ कार्यक्रम जंतर मंतर पर केलकै, ओकर प्रशंसाके पात्र हम छै। प्रशंसा हम दोसर बात, नहि नहि, हम हो सकैए एकटा पार्ट ओकर कनि हिन्दीसँ रिलेटेड छै। प्रवीण मैथिलके हम सुनने रहियनि तऽ हुनकर ई कहनाइ छलनि जे हिन्दी सङ्गे हम स्प्रेड कऽ रहल छी, मूलतः हम मैथिल छी। सखी बहिनपा बहुत अहाँ कहै छियै नहि जुड़लै, 40,000 मेम्बर छै ओकर, जे सब नया मेम्बर छै। अहाँ विश्व नव मैथिलके एखन कार्यक्रम छलै, ओते एते थोपड़ी बजलै, पहिले कविके सब चुपचाप सुनि कऽ निकलि जाइ छलै। तऽ इहो बात नहि छै कि नव लोक नहि जुड़ि रहलै। हँ, ओहि संख्यामे जे एक्सपेक्टेशन रहै, तऽ ई समस्या पूरा भारतके छै, हर भाषाके छै। तऽ ओकरा जखन अपन जीवनसँ आगू निकलै छै तऽ कलामे अबै छै आदमी। कोनो समाज कलामे तखन, साहित्यमे तखन जाइ छै जहन ओ अपन चरम सीमा पर रहै छै। गुप्त कालमे एते साहित्यके रचना भेलै, विक्टोरियन कालमे एते रचना भेलै, तऽ कोशिश करबाक चाही हमरा सबके जे ओकरा अक्षुण्ण राखी आओर जखन उच्च काल एतै तऽ ओ ओहिपर जेतै। आइ काल्हि ओकर इंतजार खूब लिखा करबाक रहल चाही। छै। मैथिली आगू बढ़बे करतै। निश्चित। लिखाइयो रहल छै, खूब लिखा रहल छै। बहुत लिखा रहल छै, बहुत बढ़ि रहल छै। कुछ दिनमे मैथिली आगू बढ़बे करतै। अहाँ जे काज कऽ रहल छियै मैथिलीके अथीके लेल, सिखाबैके लेल, मिथिलाक्षरके लेल, अथीके लेल, की प्रोग्रेस अहाँके लागि रहल अछि आओर अखन कतेक कमी लागि रहल अछि? एखन कमी हमरा कतहु नहि लागि रहल अछि। जाहि हिसाबसँ ई 100 साल पुरान छुटला भऽ गेल तऽ धीरे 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 सफलता हमरा भेट रहल अछि। दुर्भाग्य एतेक जे अपना मिथिलासँ बेसी जे प्रवासी भऽ गेल छथि, हुनका सबमे बेसी उत्सुकता देखल गेलनि हँ मैथिली आओर मिथिलाक्षरके प्रति। जे इच्छा अइ जे मैथिल जे मिथिलामे छथि ओ मिथिलाक्षर लिखथि, ओ पढ़थि, जाहिसँ कि एकर ज्यादा ग्रोथ हेतै, जाहिसँ ज्यादा रोजगार उत्पन्न हेतै, से नहि भऽ पाबि रहल छै। ओतऽ आबिके हम कनि खुश भऽ जाइ छी जे लोक की कहत, एहिसँ की भेटत, एहि प्रश्नके हम ढूँढि नहि पबै छी जे की हम समीचीन उत्तर दियै। यहाँ हम एकटा प्रश्न पूछल जाइ छै कि मिथिलाक्षरके हम सिखाबै तऽ छियै, करै छियै, कि स्थान भेट रहल छै? एतऽ तऽ छोड़ू, पहिले मैथिल मिथिलेमे बात कऽ रहल छी, मिथिलामे ओकरा स्थान भेट रहल? हँ, मिथिलामे ओकरा धीरे धीरे, एतऽ विलुप्त भऽ गेल छलै तऽ पूर्णी पात पर जेना पानि अछि तेना एखन मिथिलाक्षरके जे छै से मिथिलाके जे गाम सब छै ओतऽ की हमरा मतलब भेट जायत? जैसे दिल्लीमे छी, हम दिल्लीमे छी, कोनो बात नहि, दिल्लीमे हम बाहर छी, ओतऽ सब सिखै छथिन, अथी कऽ रहल छथिन, कि गाममे जे छथिन, जे लोकसब रहि रहल छथिन, ओ सीखै छथिन या जुड़लथि है या फेर हुनका आबै छै? नहि, गामक लोक जे छथि हुनका आबै नहि छनि, जुड़ैके प्रयासो ओ कम करै छथिन। लेकिन जे केओ छथिन, जे पहिने बिल्कुल गाँवके गाँव खाली छलै हेँ, केओ एको गो मिथिलाक्षर लिखनिहार नहि, पढ़निहार नहि, से आब नहि छै। आब हर जगह, हर गाँवमे कतहु ने कतहु अहाँके मिथिलाक्षर लिखैवला या पढ़ैवला भेट जायत, चाहे ओ प्रशासनिक स्तर होइ आ कि चाहे ओ सामाजिक स्तर होइ। हर जगह मिथिलाक्षरके धीरे धीरे बेशक सही ओकर प्रचार शुरू भऽ गेल छै। जेना रेलवे स्टेशनपर अहाँ बोर्ड सब देखबै, बस स्टैंड पर देखबै, बी डी ओ ऑफिस सबमे देखबै, इसकुल सबमे आब कतहु कतहु अहाँके मिथिलाक्षरमे नामकरण सब भेटत। तऽ ई सब हम अपन सबके सफलता मानै छियै जे धीरे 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 जरूर हेतै, विश्वास छै। की नहि लागैए कि एकरा ई यात्रा जे छै से कनि गाम दिस घुमायल जाय बढ़िआँसँ? जी। किएक तऽ जेना बात भेलै कि रूट अगर मजबूत रहै छै, जी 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 अगर हम कहै छियै कि गाम दिस, मतलब मिथिलाके जे गाम सब छै, ओतऽ अगर लोकसब ई अथी करथिन, सीखथिन या अथी करथिन, ओतऽ ज्यादा लिखल जेतै। जड़ि मजबूत तखने हेतै जखन कि मिथिलाञ्चलमे मिथिलाके लोकसब एकरा अपना उपयोगमे। ओहिके लेल अहाँके की कुछ योजना अछि कि ओतऽ? ओहिके लेल योजना रहै छै जे हम गर्मी छुट्टीमे जे गाँव गेलहुँ तऽ जगह जगह ओकरा कैंप लगबैके प्रचार प्रयास केलहुँ। ओहियोमे बहुत हद तक सफलता भेटल हँ आओर आगुओ भेटत, एहन विश्वास अछि माँ जानकीके प्रति जे सब मिलके सहयोग जेना करै छथिन तेनाही धीरे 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 धीरे। एकटा प्रयास आओर नहि हेबाक चाही कि एकरा जे छै से कम्प्यूटर पर सेहो आनल जाय? कंप्यूटर अखन की छै कंप्यूटर के लेल कि कॉपी पेस्ट होइ छै। कॉपी पेस्ट होइ छै। ओहिके लेल जे छै से विद्वान सबके मतैक नहि छनि, ताहि दुआरे भारत सरकार एहिपर कोनो ठोस निर्णय नहि लऽ रहल छथिन। जखन जे मिथिलाके जे विद्वान छथिन, जे मिथिलाक्षरके जानकार छथिन, हुनकर सबके टाइममे की छलनि जे अलग अलग ओ पाण्डुलिपि छलै हँ, सबके अलग अलग लिखैके तरीका छलनि, भाव एक दोसरके बुझैत गेलखिन, लेकिन ओहि अक्षर पर केओ गौर नहि केलखिन जे ई एना लिखलखिन तऽ ई एना लिखलखिन, तऽ ओ कनि दिक्कत आबि रहल छै। ताहि दुआरे विद्वान सब जे छथिन से फॉन्ट निर्धारण करैमे अपना आपके पाछाँ हटै छथिन। लेकिन ओहो दिशामे काज चलि रहल छै। सी डैक वला एहिपर बहुत तेजीसँ काज कऽ रहल छै जे आबैवला दिनमे ओ कम्प्यूटरो पर एतै, एते विश्वास अछि। चलू, मिथिलाक्षरसँ मैथिली आओर एक कदम आओर आगू बढ़त। आ निःशुल्क मिथिलाक्षर देश विदेश घर बैसल मात्र 3 महीनामे सीख सकै छी। दुर्वाक्षत मिथिलाक्षर अभियान ओहिके लेल समर्पित अछि। बहुत बहुत धन्यवाद सर, बहुत नीक काज कऽ रहल छथि।